लेबै। एहि कता छै, चल। तऽ गो ई केहन छै लोक कने रे भागमे छै। ओना नहि छै, एना छै। या ओ दोकान छै, नहि देखै छी? कने रे ओहि साइडमे छै गे। दिमाग खा जेबी तू। ओहि साइड में छै, ओतऽ देखै नहि छी? अनो छै दोकान? तऽ ओना छै। एहि टोलमे कोन दोकान हेतै फोटो वाला? टोल में छै, हौआ छै फोटो वाला दोकान, देख लोग ठाढ़ छै। एहिमे फोटो करै छै? हँ, ओहि में फोटो कॉपी करै छै, चल देखा देबो। कहलकै ओना बढ़िया फोटो घिचै छै। इएह दोकान छै, देखै छी लोग जे ठाढ़ छै, लाइन लगल छै वएह खातिर। तऽ कहाँ खड़े खड़े उठै छै? मशीन चलैत रहै छियै ने एकरामे। ओ तऽ कंप्यूटर छै। आँय? चल देखा देबो। ककरा कहै छै पहिने कंप्यूटर? देखना रही तब ने, पहिलुका जमाना में कुछो नहि छलै, आब चल देखे की की छै। ऐ फोटो घिचै छी रे? हँ, आउ भैया। हमर बैसू। माय के माइंड नहि करीह। ये तोरा से कम बुझै छै हमे गे? की भेल मैया, कहू ने। फोटो घिचेबै एकर। हँ, तऽ फोटो घीच हम ले। अपन फोटो घिचेबे करबै, माइयो के फोटो घिचा के शीशा लगा के राखबै। तऽ बढ़िआँ छै, हेतै। गे हमर फोटो घिचा के की करबै? हम सब बूढ़ भेलियै, आब मरि जेबै ने। तू जे मरि जेबी ने, हाँ। हमरा लौलसा रहतै ने अपना माय के फोटो देखे के, तऽ तोरा ओहिमे लगा के राखबू शीशा तऽ के। ओहिमे हम बजबै थोड़े? हम तऽ मरि गेल रहबै ने। बजबी, वएह फोटो कॉपी करा के राखबै। फोटो पैसा लागि जेतै, हम फोटो नहि घिचेबै। हम तऽ बूढ़ भेलियै, बा मरि जेबै। गे। एकर फोटो घिचेबै। गे, फोटो घीच के फोटो कॉपी करा के स्कूल में मांगना छै। फोटो कॉपी? हाँ गे। मास्टर मांगने छ? हाँ, मास्टर मांग। तू नहि बुझबी, समझा दे कनी दोकानदार। हम कहै छियै लोक के फोटो घिचै वाला दोकान छियै। लोक के फोटोओ घीचै छियै मैया एहिठिना आ फोटो कॉपियो करै छियै। ए। अपने केहन काम से आयल छियै? मास्टर स्कूल में मांगना छै से लेबै। आब समझै कथी कहै छी। छै? ओ फोटो कॉपी कहै छै हुनका। हाँ, वएह कापी कापी कापी। हे गे, फॉर्म भरै लए मांगना छै गे। हाँ, वएह कापी। की कहबो बा, हमरा ई माथा खा गेल छै, बुझै नहि। ई ठीक कहैया मैया अहाँ। हाँ, ठीक हम कहै। नहि कहै छै, गलती कहै छै। अहाँ जे छियै ने निछछ देहाती लोक भेलहुँ। हाँ। ताहि दुआरे ई जे कहैया लड़की, बहुत बढ़िया बात कहैया। तू नेपाली छी, हम देहाती छियै। नहि, नीकसँ पढ़ा हमहूँ दऽ। छियै तऽ एकटा होइ छै ने, देहातमे बूढ़ पुरान ओते नहि बुझै छलै। गे, अखन ओना युग नहि परिवर्तन हे भेलै। गे, हे गे, नहि कर, हमरा कहबो हमरा फोटो नीक से। बनेबै गे। ई फोटो? हाँ गे। केहन केहन घुसकल आदमी सब चलि आबै छै ने दुकान पर जे माथा खराब कए हमे नहि एहन कोनो दू पैक चारिटा भए ग्राहक जेबै। अगर आबि जाय ने तऽ एकदम जे छै से काम की करब जे टेंशन मत से हमर सर फोटो दिक्कत। घीच दे, फोटो कापी कए के जल्दी लाबऽ, हम जेबै स्कूल लए कऽ। ई वएह वएह बजै बजै। रहतै। वएह इएह कहलकै हे ई मांगने छी। हे गे, ओ की दोसर इएह फोटो छै वएह गे। इएह की मांगै छी, थाहे ने भेटै छै तोरा। हम अपन लेबै गे। हम अपन लेबै, हमरा कहलकै बा, मास्टर बजा लाबै लए। हमर फोटो मांगलकै ने? हाँ। हम फोटो घिचेबै तब ने तोरा देतऽ। ले घिचा। एक इनकर फोटो घींच देबै अपने के? हाँ, एकर फोटो घीच दही, खूब बढ़िया से घीच दिए। हाँ, खूब बढ़िया। गाय में ई सब चना छै से नहि रहना नहीं, चाही। नहीं, एको पैसा चीज। नहि देबो तब हमे। नहि, पैसा तऽ देबऽ पड़तै ने। आ तऽ नीक से निकालबी तब देबो। ए, एक नंबर निकालबै फोटो। हाँ, एकदम बहुत बढ़िया। कहिया से करै छी दोकान रे? 5 बरस भए गेल छै मैया हमरा तऽ। लग सिखा नहि ने छी? नहि नहि, एकदम नहि। फोटो नहि बिगाड़िए, बस से कह दै छियौ। एतेक सुंदर लागत फोटो जे लागबे करत अहाँ बेटी बेरो के। होइ छै। ने घै धै बेर होइ छै, चलि जेबै। ठीके छै, चलू। अरे पैसा कते लै छी? सुन, हुनका झगड़ा सब। पैसा 150 टका लगत भैया। एके फोट प्रति का? चारि प्रति आबै छै, एक प्रति नहि आबै छै। कहलकै छह फर्ती देतो, फर्ती कहै छै, कथी कहै छै? छह प्रति बुझली? आब समझ गेली। तऽ ले ने, घैच दही ने। तऽ मैया, एकर बेटी के फोटो खींच दियौ। हाँ। हाँ, तऽ लिअ, ठीके छै, चलू ओहि बड़ भीतर। माथा घुमबै छै रौ, लग सिखा छी। गे, कैसे भीतर जाय लगी? ओतऽ जाइ छौ घिचा के एबो। ऐ बहरे में घैच दही ने, हमहूँ देखबै। बाहर में बढ़िया नहीं आयत मैया। तऽ भीतर जा पड़ै छै फोटो ले के लेल। तऽ हमहूँ जेबौ। हाँ, तब तोरा साइड में रह पड़तै या। अच्छा, चल। तोरा लगै छै बकने रे। अरे ई घर में की लटकेली? कैमरा छियै, एही सब में फोटो आबै छै। अरे एमे फोक्सी जे मारबी छौड़ी के मुंह डरि जेतै। हमरा केटा बेटी छै, एमे घचने रहै मारे। ए कुछो बुझै छी कि नहि बुझै छी कुछो? तू नहि बुझै छी किछो। उ फोक्सी जे मारबी ई बाबा गो, अरे चल गई, मुंह डरि जेतै छौड़ी का। ए, तऽ इएह छै कैमरा। हमरा फोटो इएह खींचे वाला बेटी कि छै। उ जे अथी फोटो कॉपी करे वाला कॉपी कागज एहि सबके फोटो कॉपी है छै ओहिमे। एकटा बेटी हमरा मान चन के आयल या घेंच में की लटका लेनी तू? एकटा फोटो नहि घिचबिया एते बुझै छी कुछो कहे कि नहि। केना लए के घिचै पढ़ल छी? लिखल एहि दुआरे कहै छै जे आदमी के पढ़ै लिखै मुंह डहि जेतौ, फक्सी मारतै एके बेर काग दऽ कऽ तोर मुंह डहि जेतौ। चल ओहिमे घिचबी तऽ घिच, नहि तऽ नहि घिचेबो। कनि समझा दै ने, नहि घिचऽ दे। एहिमे घिच ना रे, कहलकै एहिमे लोक घिचै छै, घेंच में लटका के गौ। एहिमे आइ दिनसँ मैया कान पकड़ै छौ, माय से एतऽ आ। कतौ नहि जेबो हमे। ई, कहतै चल ओकरा दोकान चल। तेहन काला ओकर फोक्सी छै, पूरा चेहरा देख जेतै। नहि कहै छै चेहरा मारिए ले। ओहिना रहतै ते चेहरा अहाँके। अखन देखै छियै बड़े छौ, राखू ने ओहिमे घिच ने ओहिमे। एहिमे ई छै फोटो घिचै वाला। कियाकि ओहिमे कागज छै, नहि देखै छी? ओहिमे केना घुसबै हम? कनियो पढ़ल लिखल छी? ओहिमे मूड़ी घोसिया देतौ, निकालि लेतौ ओहि दऽ। केहन आदमी छै थाहे ने भेटै छै हमरा। एखन नहि बुझै छी तऽ लोगो बात बुझा पड़तौ ने तोरा। हे गै सुन, जब बुझली छोड़ा लब सीखा छै, लल बटा लगै छै, ओ घेंच मका देखी दो ने कही ने लाभली। एकरा दोकान हमरा ई ने लाभली, तू दोसर दोकान नहि मारि रह। के कतर के तोड़ि देने तऽ देखा, ई फोटो जे छै ने, हाँ। एहने फोटो एहिमे से निकलै छै। हँ। ए एहने फोटो। एहने ई सब फोटो हाँ, छियै, देखै छियै ने, ई सब छियै। ओते ओहिमे लगल छै, ओहिमे फोटो केना के निकलतै? तोहर मुँह सब ढुकतौ बात ना? तोही बुझि लेबही। गे, एहिमे कार्ड छै कि मेमोरी कार्ड, ओहिमे घिचै छी, मोबाइल मे नहि घिचै छी। गै, एहिमे तऽ तोहर मुड़ियो ने ढुकि जेतै, ओहि दका निकलि जेतै चेहरा फोटो, एहिमे केना ढुकतौ ओतना टा? वीडियो एक सराय करब लेल छै तऽ ओहिमे घुसबै, ओहि तक निकलबै। आइ तोरा छौ चलंती लगल। एकरा घुसबै ला निकालै ला लाभ नहि छी कि फोटो घिचबै ला लाभ नहि छी? नहि घिचबऽ देती। इएह छै फोटो घिचै वाला। माय के घर खैचे- से आबै छी तब। खैचात एकरा सलाह कए लियौ ओना साइड में जाकऽ आ तकर बाद यौ एतऽ मंगनी में हमरा दोसरो ग्राहक के चलबै में दिक्कत होइया। गे, ये ला फोटो घिचै छै ने, हाँ। तब फोटो निकलै छै, बुझली? ओहिसँ निकालै छै तब स्कूल मे जेबै। बेर भए गेल, कखन देल जेबै से कहू। घेंचमे लटकेना छै। गे, वएह से ना फोटो घिचै, मोबाइल मे ना फोटो नहि घिचै छी। कहियो हमरा आरके जमानामे बाप जलम ई सब देखना रहू, सुनना रहे रहो, जो एकटा घींच दही आ कहुना जे हेतै। छोड़ा तोरा, हम पुलिस लाबो सब बाबा। कहुना ने हेतै। चला निश्चिंत चल। रह ना। एकटा बेटी यऽ हमरा एकेटा। और नहि भेलै से? दुईटा बेटा छै, एकेटा बेटी छै, ओ मान चाइन के भेल। गे मैं आबै छौ। ले जो या। हाँ, ले। एतऽ बैठल रहियो। ले, हम बैठे छी। या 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 भीतर या। आ तऽ मुँह पर बैठे छौ, तोरा मुँह ने जाइ छौ तोरा। अरे बेरी बेसी कस के फोक्सी ने मारिए। चेहरा कनि चेहरा मुस्कान राखो बढ़िया से। हाँ, बढ़िया है। ए गे, जल्दी निकल ना, कते दिन से फोटो घिचबै छी गे, चल निकल जल्दी। चल ने जल्दी, एको दिन नीक से काम तोही टा फोटो घिचै छी, लोक तुरन्ते फुक्सी मारै छै आ निकल। टाइम लगै छै मैया, एना उगते भी तऽ ले हेतै। चल, भए गेल, आब पैसा एकरा, दे ओहिठमा। बढ़िया से घिचबो, बढ़िया हेतौ तब ने। आब बढ़िया। इहो लिअ पड़तौ ने। ओ अपने देतै बना कऽ। फोटो गा देलकौ। एहिमे 5 मिनट टाइम लगतौ मैया। 5 मिनट बैठ, ताबा आराम कर आ नहि कोनो सामान ले ले छौ तऽ ताबा मार्केट में ले। तऽ 5 मिनट बैठबै तऽ चाय नाश्ता खाइ लए दे। चाय नाश्ता हमही देबो। तऽ के देतै तोरा? हटिया कए कऽ चल ने, चलि आबियो तब बना देतै। अच्छा हेतै तऽ हम दोसरो सामान लए लै छियै। हेतै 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 मैया, या। रे, फोटो नीक से निकालिह, सफा कए कऽ। हाँ, बढ़िया हेतै बढ़िया। डिजिटल फोटो बना दियो। ए डिजिटल वाला लेबै? हाँ, ओ गै, बना दियो। अच्छा, ठीक। टीवी ककरा कहै छै फोटो गे? तू नहि बुझबी, नहि पढ़ल छी, बुझली? बना कऽ लए गै, जेबै घर तब देखियो। कोनो बात मे हमरा जे दऽ दै छी अने कने बकनाइ छै, हँ? हमरा हाथ मारिते रहै छै। आब देखा के कान पकड़ै छौ, कतौ नहि जेबो, असगरे जेबो हम। जे असगरे। कहै ने से फोटो बना दियो। असगरे पहिने आबत इएह तऽ किछो ने यदि बुझै नहि अहाँके। हाँ, नहि नहि बुझै छै, बुझै तोहीं टा बुझै छी रे। बुझै छै। छोड़ा, तोहीं दुनू टा गाल बुझै लाल छी। कए हम देलकै किछो देखी बुझै तऽ। छै? तहिया के लोक छै, हम किछो नहि बुझै छै। नीक बात कहि जो, तोरा तामस लड़ै छौ, भरि दे। बीजी फोटो दीदी। ओकरा बता फोटो दियो। चल भऽ गेल। बना के राखि दे। सस्ते हेतै, नहि हेतै। जाइ छौ ओहिठिन सँ। ले ई। चल जाइते छौ। जाइते छी। ले कोनो ई, एहिमे दोकानमे से एतौ तऽ ससरबे ने फोटो करै। बढ़िया से बना के निकालू तऽ।